की हाल चाल। हम छी दीपा और अहाँ सब गोटेके स्वागत करै छी अपन छोट छीट वीडियोमे। तऽ हम जाइ छी अपन भनसाघरमे एखन नाश्ता बनाबऽके लेल। तऽ हमरा किछु चटपटा खायके मोन छलै, तऽ हम सोचलहुँ किछु हेल्दी बनाबल चाही। तऽ ओहिके लेल चलू देखाबै छी की बनाबै छी। तऽ अहाँ सब वीडियोमे बनल रहब और हमर पेज पर नया छी अगर तऽ पेजके फॉलो कऽ ली, यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली, जाहिसँ एहने सुन्दर सुन्दर वीडियो अहाँ सब तक डायरेक्ट पहुँच पाबै। आइ भोरसँ मोन कनि अस्वस्थ लागै छलै, पता नहि किया, एकदम जेना अजीब टाइप होइत रहै छै, स्लो स्लो फील होइ छै तेना। तऽ हम सोचलहुँ कि चटपटा नाश्ता जरूर कऽ ली, तऽ ओहि लेल हम बनेलहुँ हेँ स्प्राउट चाट। तऽ चलू अहाँ सबके देखाबै छी एकर प्रोसेस। सिम्पलसँ छै, बस कनि ट्रिक छै। तऽ हम ने चनाके सब्जी 2-3 दिन पहिले बनेने रहू, आओर जहिया बनबै छी तऽ चनाके ने कनि साइड कऽ कऽ राखि दै छी अंकुरित बनाबऽके लेल। तऽ चना लऽ लेलहुँ, ओहिके सङ्गे प्याज, खीरा, टमाटर आओर हरियर मिरचाइ। तकर बादमे हम सादा नमक इस्तेमाल कऽ रहल छी, किएक तऽ हमर काला नमक खतम भऽ गेल। तकर बादमे चाट मसाला आओर जीरा पाउडर। जीरा पाउडर एकटा एहन चीज छै ने जे ओहिमे एकर टेक्सचर ही पूरा चेंज कऽ दै छै। तकर बादमे बस कनि धनिया पत्ता, आओर अहाँके पसन्द हुए तऽ पुदीना पत्ता ऐड कऽ सकै छी, हम एखन नहि देलियै। तकर बाद एहिमे नीम्बू गाड़ि देलियै। नीम्बू जे छै स्वादके पूरा टेक्सचरके इन्हेंस करै छै, आओर एकर जे चाटके असली फ्लेवर छै ने ओ जीरा पाउडर आओर नीम्बू डाललासँ ही जे छै से एकटा अलग टेस्ट निकलि कऽ आबै छै। तऽ ई दुनू हमरा कम्पलसरी लागैए, आओर जीरा पाउडर हम अक्सर बना कऽ राखै छी, झालमुड़ी वगैरह बनाबैत रहै छी ओहि दुआरे। तऽ ओकर बाद एकरा खूब नीकसँ हाथसँ मसलि कऽ मिला लेबै। हाथसँ मसलि कऽ एहि दुआरे मिला रहल छी जे आलू कनि मिल जाय। तकर बाद एहिमे दऽ देलियै सरसोके तेल, ई टोटली ऑप्शनल छै। आओर हम आलू सेहो फ्रिजमे बॉयल कऽ कऽ रखने रही, अगर बिना आलूके अहाँ खाय चाहै छी तऽ ओहो खा सकै छी, खीरा प्याज टमाटर सब दऽ कऽ। आओर देखियौ चाट बनिकऽ तैयार भऽ गेल। तकर बाद तरबूज राखल छलै फ्रिजमे, तऽ सोचलहुँ एकरे साथ इहो खा लै छी। 2-3 दिनसँ हम सोचैत रही खायब खायब। सच सच कहू, वीडियो देख कऽ मुँहमे पानि आयल कि नहि? आओर अगर मुँहमे पानि आयल तऽ वीडियोके लाइक जरूर करी, आओर सङ्गमे अहाँ सब एना बनाकऽ खाइ छी कि नहि सेहो कही। आओर अगर एना नहि बनबै छी तऽ केना बनाकऽ खाइ छी से जरूर हमरा बतायब, तऽ हमहूँ अहाँ सबके तरीकासँ ट्राई करबै। ताबे तकके लेल बाय, जय मिथिला।